कीर्ति एगो बात सुन। कथी? ई झांगी सबके केला ने काटि दै छै? देखियौ तऽ अहाँके ठेकैया। हम केना काटि दियै? ओ सौतीन रखले आ काटियो देबी तऽ ओही लागे हमरा से झगड़ा करतै। दही साल के छोड़ि दियौ, भने ओहने रहतै। सुन ने, एगो बात कहै छी। हाँ, कहू ने, कथी कहै छी? कहली है जे जे भेलै भेलै, ओ बर्तन लऽ गेलै ने। हाँ। नहि कोनो बात, अखन चचाओ तचाओ कुछो उसन के खा लिअ, बुझलियै? आ हम जाइ छी, बर्तन जे जे हेतै हम सबटा लऽ के एबै आ तब ओहि सार बेटीके देखबै हम। देखा के एकदम सीटी, बड़का सीटी वाला कुकर लेबै आ जे सीटी मारे तऽ ओकरा कान में असर है तेहन लऽ के एबै। आइए तऽ एहिके मतलब अखनी अहाँ बाजार जेबै? आब अहीं कहू, हम जे बाजार नहि जेबै तऽ केना सामान अनबै? सामान तऽ आनऽ पड़तै ने। लेकिन हे, हमरा अकेले नहीं निक लागत, हमहूँ चलू? गौ सुग्गा, एहन रौद में कैला जेबै अहाँ? आ काली बजबै, नहि जाउ, बुझलियै ने? हम तऽ दुख करबे करै छी आ हमरा जोरे जोरे अहाँ एते दुख करबै तऽ केना होतै, कहते बाबू? हमरा लगे एते सोचै छै हमर जान। तऽ होती तऽ जावा, लेकिन जल्दी चलि आबि किया। हाँ, जेबै आ जल्दिए चलबै। एगो बात। हाँ। घर भीतर रहब। एगो छै ने घर में छै ने एगो सार बताह कुत्ता आयल, ओ कभियो काटि सकै छै, बुझलियै कि? हाँ, हम नहीं निकलबी घर में से, लेकिन ओकरा देखते रहे छी तऽ हमरा डर लगैत रही। अहाँ नहि डरब, बुझलियै कि ने? ओ सार कुछो करबो करतै तऽ हमरा करतै, बुझलियै कि ने? आ ओहना तो सप्तरी वाली है ने, समझदार है भाई, कुछो करबर करे है ने तऽ दीदी समझा लै छै, ताहि दुआरे अहाँ एकदम निश्चिंत रहू। ओहि सब दिन के हमरा आगू में केला नाम लऽ लैत रहे छी? देखू हे, अभी के हिसाब से नाम लेबऽ पड़तै। देखियौ, हम तऽ बुझै छियै उ साला हर पागल है, कथी कहियै, ओ मूर्ख है, अनपढ़ गवार है। अहाँ पढ़ल लिखल छियै, दू अक्षर के ज्ञान यऽ, तऽ अहाँके सब बात बुझल छै ने। तऽ हमरा आगू में नहीं ओकर नाम नहीं लेब। समझदार रही तऽ कलछू लऽ के अहाँके मारतै। हाँ हाँ, वो तो गवार है, मूर्ख चपाट है, बुझलियै? साफ दिमाग से माइनस है। ताहि दुआरे तऽ हम अहाँके अनली आ अहाँ चलली तऽ हमरा कथीके टेंशन? कुछो के नहीं। हाँ, तऽ भऽ गेलै। हाँ तऽ जाओ आ, लेकिन जल्दी चलि आयब, बुझलियै कि ने? हमरा नहीं नीक लगैत रहे अकेले। अच्छा, होतै तऽ जाउ, अहाँ घरे रहब, हम सवेरे आबि जायब। हाँ तऽ जल्दी चलि आयब, बुझलियै कि नहीं? हाँ, चलि एबै की। अहाँके चलि के तऽ मन नहि करियै, लेकिन जायके पड़तै। या या भाई। घर में है कि नहीं? हाँ, या तऽ है। दालि छलै, दे दै छी। दालि दऽ दै छै कनिया? हाँ काकी। या धरू। कतऽ छौ भुल्ला? देखियौ ने काकी, सुति उठि कऽ गेलै नहि से कहाँ एलै एखनो तकली। ए तऽ नहि आयल है, आप कथी करबी दीदी? आप चल ना तऽ। अबै है के, ओ कहै छलै बाहर भीतर जाइ छै। काल्हि बरती ने मामा, हम चाय बना दै छियै। चाह सा तऽ पिए के बुझली दीदी। हाँ, चाय पी लिए कनिया। काकी, ओ अपना घरे चाय पीलकै तऽ कथी मामा हमरा घरे चाय नहि पीतै से? कनिया, हिनके तऽ चाय पीलकै या चट चट कथी पीते चाय? अच्छा बैठू काकी, ताबे हमहूँ दालि तरैत जाइ छी। हम तऽ की कहू काकी, ओ कहै छलै से छत ढलान करबै, अभी तक ले कोनो अनहोनी नहि है के। हे, कहै छलो पैसा तऽ ब्याज पर लगा देने है तो। ये काकी, ढलान करबै ला नहि छलै 4-5 लाख रुपया रखली। अच्छा, 5 लाख रुपया? दीदी, हमरा लगे हो गाँव में ओकरा कोई पैसा नहीं देने, तो एकरा दुनू कोई के, भुला के आ जीजा के बड़ सौंग। हमरा लगे ई 4-5 लाख रुपया तऽ भुला तऽ जीजा के तऽ नहीं दऽ देलको? रे भाई, ओते ओते पैसा केना लोग के लोग ओहिने दऽ देतै? बात तऽ तू सही कहै छी, लेकिन दरपिया के दोस्ती बड़ी गहरा हुई आ दरपिया दरपिया में दारू पियल में कुछो वादा करी तो पूरा कऽ ले, बुझली ने? आ जीजा के आ भुला के बड़ शौक। हमरा कतौ न कतौ आब हमर दिल मान नहीं रहल कि ओकरा पैसा नहीं देनी, इहे वाला पैसा ओकरा लगे। आये काकी, कथी बजै है मामा? ई देलकै पैसा काका के? कनिया, शंका भेलैया मनमे, ताहि खातिर बजलैया। पहिने तऽ ओ पैसाके पता तोहो लगेबो ने तऽ बढ़िआँ रहतै। दीदी, बुझाए अभी नहीं है तो, बुझली ने? उ लेट से है तो चल, ओकरा वहीं पूछ लेबै। ले कनिया, जाइ छियौ। होते काकी, जब शंखा लगलै ने तऽ हमहूँ पूछि लेबै आ मामो के कभी पूछि लेबै। देखो, एना छलै कि हम तऽ उएह मन से आयल छलै ने दीदी, आब भेटतै तऽ पूछबे करबै। होते, पूछि लियौ, चल। कहिएबा तऽ कहै छलै छत ढलेबै या तऽ कनि घरमे, तब तोरा हम देखबै छौ केहन नतीजा लगा कऽ रहै छै। बड़ी लेट भऽ गेलै। छोड़ा तऽ बता भऽ गेलै, छोड़ा बड़ मदद केने छै। एकरो जे कोनो धरा नहीं नीम जेते तऽ ठीके रह। एला एला कभी नहीं रहो कभी ये घंटा भ गेलै एला आ तू समझी छो कथी कि तोरा ऐसा हम रुकल छी भूला के ते पावर नहीं से भेट लेतै आय कैला पिताई छ पहिले तू बात तो बैठ आ सुन। देखी हम तैयार भ के अबै छलियै ने। हां तोहर काकी रोकि लेलकै। अब धिया पुता छियै ओकरा समझाबा बुझाबा। हां दूध कट्टू बच्चा है तू दूध पिएबा तब ने उ रहतै न त भूखे मर जतै। से बात नहीं छै दू चार गो बात बतिया लेलियै तकर बाद वही से तोरा भई रात में बात नहीं सची हो से भोरे भोरे तू बतियाई छा। अरे बुआ तो पहले सुन देख तोहर काकी कते दिन के बाद घर पर बुझला कि ने आ भरि दिन ले गायब रहबै त कनी दू बोली मीठ बात बतिया लेली से की भ गेलै कहते कथी रात के तू झगड़ा करे छरा से भोर के तू चुमा चाटी करे छोरा से लेट भ गेलिया। बौआ से बात नहीं छै उहे बात है। अगर जे हम कहूं टाइम कहूं फेल भेलो खाली काम ने बनू तब तोरा हम देखबी छो पूरा ढवा लेबो हिसाब किताब जोड़ के। ढुआ वाला बात नहीं करो कौन सार के जो काम रहते हेबे त हेते कत जेते चल ना अभी कभी जाय छै जे करऽ पड़तै हम करबी चल बुआ चल। बाबू हम भई रात सुते नहीं छी केना के सुते छी से हमें बुझी छी। ए अब तू बकवास नहीं कर रहल छा अभी टाइम बर्बाद नहीं चल चल कोई टाइम हमर नहीं टाइम हम के सब की ठीक बात एगो बात बुआ रो कनिया के कथी कह के निकलल ओकर बात हमरा ला तू नहीं लबा ओइ सार बेटी के तो हम मुंह नहीं देख चाहै छी पहिने ओकरा लबा चल। बौआ रो सुन कहलिए हमरा 10 मिनट टाइम देबा 10 मिनट केला हम जतिए आ कुत्ती के बाय क के तू बाय नहीं करबा ना तो से निनाय मैं सब उखाड़ देबो हम। ले चल चल से बात बुझला अते से कटी के बाय कुत्ती चल बाय बाय चल चल। राकेश ओ राकेश भौजी ए सबर वाली भौजी दोनों भाई बहन में सब कोई नहीं बजे है। पिंगला भैया ओ पिंगला भैया पिंगला भैया के है कैला हाथ चचिया छियै ए पिंगला भैया के हला कर लिया कि अहाँ के हला के लिया नहीं है पिंगला भैया भोरे भोरे चिचियाला चल अभी आ ई सब कत गेल है हम क्या गेली के उ हमर से हम उ कह के जाई हमरा आया केना केला बोली छी अहाँ बोली में लस्सी नहीं है किनको अहाँ लगिन कैला हम लस्सी लगाए वहां के छी हमर से बोली जे बजै छी मोहे धैले थपर खींच ली हमरा होय घीच बुझली कि नहीं सिर बिर के बजे दिमाग नहीं है कत्ता कहां के आबि गेल है उरी ढरिया बोलो के तमीज उरी ढरी जने कहू कह दै छी मुंह से ते बाजू हमरा से बुरा क्यों नहीं हम कह दै छी हां ए त बुरा आदमी त आप पूरे के पूरे बुरा आदमी छिते छी त कथि चुप बुरा आदमी कहां दुना छियै अहाँ से कन के छी बुरा आदमी बुझली कि नहीं खाली सबके घर में जाके झगड़ा लगावे लागी हम झगड़ा लगबै छियै के लगावे है ठीक है अहाँ इतने पर रहो ई जे सरिया के जे चलि आयल छी ने घर में आ जबद मारि के रहै छी ने फेर अहाँ के जल्दी निकाला होत से केकर घर से आय हम निकालब अहाँ के चलू रह दियो त सफाई नहीं मारू जकरा निकाले के छली से त निकालबे निकल के अहाँ कोन गली के मूली छी अब यह बाजेला ए हम कोन गली के मूली छियै ई कतक अहाँ के मूली आबि के बनि गेल है ठूली आ उल्टे हमरे डांटे छी अहाँ नै ठीक है अहाँ इतने पर रहू त इतने पर नहीं रहबी आय बड़ भारी पड़त भारी पड़ी हमरा घरे बोलनाय ए हो में ऐठ क बहुत जल्दी अहाँ के टिकट कटत। हां अपने मोना टिकट कट जाय बड़ अभी हम घर में खबर ले लागी के कत है या नहीं। 你别笑。 मारे बहुत सार गाम में के सिटी बजबी छ सार स्थिर चरण तो उ केना कॉन्टैक्ट होते ने सिटी बजबी त डर लगा दल हम के छी आदमी है नंबर ने हो नंबर है की फोन कर ले के सिटी बजबी छी सार चल अगर बस अब त हमरा जाओ करे मन करे चल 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 अगर तू बच्चा ऐ सब में तू ही फर्स्ट क्लास छा हमरे अगाड़ी पर देखी आइया से देखै छी हम जो ना नहीं रहती पिछाड़ी त चला कचिला जती अगाड़ी फोन कर फोन कर आइला से फोन कर फोन कर हेलो हेलो हाँ हमरा के ला फोन करी जा वो तो कर ना मिस्टेक मिस्टेक अरे सर बेकार गेली हम तोरा संग अब उठा मत एकरे में जाइए उठेबो नहीं करी है लो हमरा देखी जांग जांग धर हेलो हाँ हम अहाँ के घर के अगाड़ी में छी गाछी लग सर कहने जल्दी निकले ले बेसी बात नहीं कर हाँ हाँ अहाँ निकलू ना जल्दी से ना कत छियै कहाँ कतौ देखी छी गाछ ल देखू ना गाछ ल हां अइया गाछ सुखल का गाछ सुखल का तू की की हम कहबै ले कहीं न त बात बुझ गेलै भ गेलै आ सुखल का गाछ ला ताकू ने मां सुखल का गाछ ला छी हां देखली देखली हां हां कथी तके छी निकलू ना जल्दी से ना जल्दी जल्दी निकलू आब कनी झटक के आब झटक के हे एक मिनट रुक के हम गेली चट छी के हां जल्दी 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 आब जल्दी कहीं नहीं गिलास पानी ले पानी की छै ला चल चल अभी नहीं शर्मा न त सीधा कटा जेबा हमरा कनिया के गेला आदमी बुआ मरते घूमते जे लोग सब देखतो नहीं तो सीधा सूरी पर चढ़ा देतो बा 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 भाग न भाग अरे हमरो लग चल धरो न ओकर बुढ़बो के मान आदमी बुझाइ छी तू रो चल चल ई दुनू गायब है त है त कत टोलो में कतौ नहीं देखा रहल है राकेश हां दोसर कत बौआइ छ हम गेल छलियै तोरा घरे खोजा हो हमहूँ तऽ गेल छलियै कामे से हाँ हाँ बुझलियै तोरा ओहने काम रहै छ तोरा घरे जे गेल छलियै हम खोजऽ के लागे तऽ तू ई जे तोहर छोटकी दीदी ह से धैसँ हमरा जरे मुँह लगोल कऽ अखनी गौसा देख एकटा चीज तोरा कहै छौ ओकरा हमर दीदी नहीं कह ई बात कहब तऽ हमरा पीछे रहै छौ सच में दीपक तऽ नहीं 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 ठीक है तोहर दीदी ओ नहिए रह लेकिन हमरा जरे मुँह लगौल के तो ओकरा बढ़िया बात बुझाइ छ तऽ सार दू झपट केला ने देलक कनपट्टा में तू आब नहीं छलै कोई घरे जनी जाइत वाला बात छलै फंसाइए देत ताहि दुआरे कनी हम दम खा लेली ओहि लए बुझलह तू कि ओकरा जोरे बात कैला करलह तोरा हमरा कोई हम दीदी नहीं छलै हमर कोई घरे ओहो नहीं छल घरे तो तब तब होते भुला के ताक गेल भुला के त आइ तू कहै छ काम से गेल छली तोर दीदियो भुला के तब त ई कोन बात तू बजै छ ओ दीपक कथी कहियो तोरा जीजा हमर 5-7 लाख रुपया के 5 लाख रुपया कहे हाँ कुदकी के लाबे में खर्चा भेलै उ लेलकै कतऽसँ तऽ भुला के ओहि दुआरे हम ताकै छी बुझलहो ने आ देखो मेन बात ई है कि हमर जीजा जे वाला खेत बेचलक यऽ ओकरा अकाउंट में ओकरा हाथ में तऽ पैसा देली नहीं हमरा अकाउंट में पैसा है ठीक है तोरा सबसे तऽ मांगते नहीं तू तो हमरा ला तऽ उ एबे नहि करतौ उहे उहे तऽ कहि रहल छौ कि तोरा तोरा ला तऽ मांगते नहीं तो ओकरा देलकै के बचि गेलै भुल्ला भुल्ला के वही देर ताकि रहल छै कि उ विदेश से आयल की पता तोरा तऽ फाँसी दौ छै दरपिया दरपिया के संग केने आ उहो तेने दुनू एके ताली के चट्टा बट्टा है मतलब अखन तो दुनू नहीं छ नहीं है ए हे हे तोरा और के संग के छ आ हमरा तऽ आब पूरे श्योर भऽ गेल यऽ कि वएह ओहि भुल्ले के करतूत हजमे एक दिना की कर पहिले भुल्ले के बनाब तेकर बाद पूरे बात आइ गेल रही आइ जे भेटतै सच में कहै छौ टांग तोड़ि देतै ओकर घरे वाली के सामने में तऽ नहीं छलै अंगना में नहीं छलै नहीं भेटलै ने हम ओकरे ताकि रहल छी कखन तो औतऽ नहि तऽ हमरो संग कऽ लिअ ठीक है बढ़िया बात है अभी कतऽ जाइ छलै निमा आब तोरे सब कहलियै बातचीत करब आब एनी कतऽ जाइ छ घरे घरे नहीं जाइ छलै देखो गेल छलै भुल्ला लए ताकला भुल्ला तऽ भेटलै नहि गाँवमे सबके ताकले भेटलै नहि तोरा कहलियै तऽ आब तोरा था छौ कि तोरा जोरे संग मात्रे हमरा तोरा जोरे जम तऽ हम तोरे दोकान पर जाइ छलियै हमहूँ तऽ तोरे गेल छलियै खोजऽ तऽ ओहि थुथुर मुँहीसँ हमरा कनी झंझट भऽ गेल ओकर नाम नहि लए चल बुढ़वा के बुझाए खानदानी आदत लेट हुई के तभियो आबऽ में बड़ लेट कर कतऽ गेल बुढ़वा से सामान सब लाबऽ आ एलियै अखन जब देखलकै तऽ देखियो देखी देखी कते रसिया के बौआ हम थाकि गेलियो भऽ गेल व्यवस्था कथी तू लग में आबि के दौड़बा तऽ हम कथी बुझबै कि दौड़ते दौड़ते सामान लऽ के अलिया अरे सार बकरी के जाइन जाय आ खेबैया के सवा देने तकर पड़ि करै छै मरि रहल छै सुन न आर कुछो नहीं भेटलो या चुनरी भऽ जेतै ने से अब भऽ जेतै हां और उठाइ दे सुन सुन न हां धन करी अपने होतै और उठाना हां हां अब कोई आबि ला कनिया माला पहनाबा पहनाबा हां हमर जा बौआ एके गो माला एना कर कनिया पहना देलकै ने हां देख देखी मला पेरा देल किया एकरा बाबू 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 दुन बाबू गलती भइल गलती भइल कथु नहीं गलती भेलै आप तू सेनुराय दो आप तू ही लग के जा लब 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 तू ही लग के जा आप तू अपने चले ओकरा सुनै के छियै हैं गलती भइल करिया आप पहिना गलती भ गेलै कहां जो ना मन तक के पड़ मन हम गाव ले ले शुभ के लगन मा जुबे हो ई मंत्र तू कहां गबी छ तू त गाना गबी छ गाना चले शुभ वाला बात ले ओम मंगल ओम मंगल ओम मंगल भगवान विष्णु कनी फरछा के गावा न त भगवान पूछे तू कर ना कटहर भगवान पूछते जब जब साथिए नहीं बनिया मंत्र से होती त जोरी रहता है आई रहती काट टूट जाता है मने मने पड़े छी हां ए सबसे बड़का मंत्र यही छी ले शुभ के लगन में लेकर देखी ना ले कहलियो ले पहना ना ये ले शुभ के लगन में सुबह हो सुबह ले शुभ के लगन में सुबह हो सुबह अब कत बढ़िया लगी बड़ सुंदर लगी तो कनिया रो कत सुंदर लगी ना यार बियाह कर लेता आशीर्वाद ले लेता तो गलत नजर से नहीं देखा बुझला नहीं आशीर्वाद दो चुपे जानी अब नहीं गोर लागी कनिया आशीर्वाद नहीं देबो देखी चार हमने नहीं नहीं देबो जो हम तू मत तो बात दे सकी सो ना नहीं देबो ये घूर त बात तू हां तू पजी अभी है निमन से निमन जाती है अब गोर लगी कनिया सब दिन की आदमी ले साथ ले लजो घरी बाबा रे तू ही लजुआ बाबा बाबा हम कथि कथि बुआ बुआ ले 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 नित्य का रहा हां कन्या का रहा हां फसल का हां हां अब ठीक ठीक ओके सार तू नहीं लेती रो सार एगो के धोखा दिला दिला एकरा धोखा नहीं दिए नहीं मन धोखा आ तेना बुझाइ छै अपना एकेटा पाछा तेने बुझाइ अब ना वो बात तो सही छै लेकिन हम गर्दन कटा सकै छी लेकिन खुदकी से जुदा नहीं भऽ सकै छी। हाँ त हमहूँ गर्दन कटा सकै छी आ हम अपना जानू से पहिने जुदा अरे नानी करना हमर सजा में जा चला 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 छुआ चार भैंसुर छियै भैंसुर काका की छै ससुर से मिस्टेक हो गेलियै मिस्टेक हो गेलियै बड़ बीमारी में हमरा जाई देखी जे कथी छुआ हौ जब तोरा लग कुदकी छीते हो सब तोरी वाले छीते हो त एकरा से केला यास रखी छ तो जतबे लागी। देखिए हम तोरा उदाहरण देलियो मान ले कहूँ कुदकियो बीमार रहते तब हम काका चाय के देबै तोरा छोटू के बाप मजरे नहीं रखिए कते बढ़िया है कन्या की कते बात बुझा वाली छै। ठीक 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 अतन से तू कह सके छ। हां तू ट्रेन से चटे में छूट जेबा चला। ए कत छियै बाहर आउ कनी चप्पल नहीं देखै छी बुझाइ नहीं ई मर्दवा अंगना में ए कुदकी नहीं सुनै छी कान कथी भ गेलो बहिर कथी भेला काहे बुढ़बा बुढ़बा कत ओइ से तोरा कोन मतलब हौ बेसी चारि बेर के नहीं बात जतने बुझे जो ततने जवाब दे। हम कैला चारि बेर के बाजब नहीं ही घर नहीं हूँ घरे तो कत गेल हो तो से तो जानकारी होतो नहीं नहीं ही जानकारी। देख हमरा बुढ़बा से कागज पत्र ले कहे बुझले कि नहीं जमीन के कर बुझबै के है चुपचाप क कहता है कर बुझबा के तो तोरा वैसे कोन मतलब बुढ़बा बुझा लेती ने ताकि सौतीन हमरा नहीं रहते मतलब तो तोरा रहता जे पूछे चुपचाप के जवाब दे ना उल्टा पुल्टा कइलबै छै। हम कैला उल्टा पुल्टा बाजबै तो कहिए ना तो बुढ़बा कहता है कैला ओते कह दे छी हमरो हाथ उठ जा से कह दे छी हम तोर हाथ उठ जेतौ। हां उठा ले ले उठा ले ले उठा ले उठा ले ता चारि बेर के बाजे चारि बेर के बाजे my गई आब त सौतीन बुढ़बा के तब तोरा हम देखबी छियो। देखै छियो ने बुढ़बा देखबै छौ कि तू देखबै छ दुनू टा के नतीजा लगा देबो। पहिला छोड़ दे छलियो तैसे मन चढ़ गेल ह गे तोरा नहीं छोड़बा पूछी छ ने से कत गेलै गेली बाजार आ देखी छियो अभी तक केना दै छु कागज पत्र आ देखिए केना दै छै कागज पत्र देखी छियो मुदिया देबी तब ने देतौ आय आ कहि देलियो सौती ये राइस देबो हमरा जे धकला ले त छिया ई कादन कागज पत्र नहीं दिया दे कागज पत्र आब धन कनी बुढ़बा के कनिया एगो बात हमरा मन में बड़ी खान से चल रहल छै। हां काका कहू ना कहलिए कनिया कि पहिलका घर वाला तोरा मानदान नहीं करी छला जे ओकरा छोड़ देल ह ये देखियो तो काका कथी पूछी है। कन्या तोरा खराब लगलो बात, हमरा मन में जे लागे से कर। हां तो तोरा मन में जे लगी हो से कह, बुझलो नहीं? तू बढ़िया बात नहीं कहल, दिमाग रे हमार खराब करे लगी त। अच्छा नहीं पूछ सके तू का पूछबह? देखिए एहि दुआरे हम पूछलियो, हम जे कुदकी के बियाह क कहलिए ने तो बड़ बढ़िया बड़ बढ़िया बड़ बढ़िया बड़ बढ़िया। किछु दिन के बाद एक आदमी एलै गो मुनसा कहै जे हमर घर बारी छी, तो ताहि दुआरे कहलियो। हो तोरा कुदकी लेखा नहीं, बुझलो कि नहीं? से दोसर कोई आके कह दी कि हमर घर वाली है, आ तोरा कुदकी से नहीं हमर घर वाली लाख गुना बढ़िया। ना ई बात नहीं मान, लाखों में एक हमार कुदकी, बुझली कि ना? हमर कुदकी से बढ़िया हमरा कनिया को मन पर नहीं रखिया, लेकिन हमर कुदकी से बढ़िया नहीं भर सकै छी। कजो कट। आ सुना ना काका, तोर घर वाली बड़ बढ़िया हो नहीं? दुनू कोई चेंज कर ना। नहीं देखी ई गद्दारी वाला बात नहीं, ई बात सब नहीं मानू। कुदकी के दादा हमरा आ तू एकरा लगा त नहीं होते। आ ये कथे बजै छियै? दिमाग नाम के चीज नहीं है भाई। कन्या तू चिंता नहीं कर, देखो तोरा ही बुढ़वा से बियाह नहीं करे पड़ता, कहला कि हमर कुदकी अपने सुंदर। देखी छियै एकरा ओहि दुआरे हम कहै छियै भले कुदकी के बड़ाई कर रहल है, लेकिन कनियो ने कनियो अहूँ पर मन है, ताहि दुआरे ई बहुत फेंक फेंक के बजी है। हमने कहूँ बात बुझी छियै? एहन कोनो बात नहीं कादू ना। आइए तुम ये झगड़ा करब से निक लागत अहाँ के? लबड़ा कहीं के एते साथ देली हमरा, कथू मेरे साथ देलक? हमो साथ देलियो कनिया आइन देलियो। तू आइन देल हो? आइ तू आइन दे संग में त हम देलियो ने। ओए त छली क्यों ने सीटी बजेले ते गाय भ गेला। आ बियाहो त हमही केलियो ने। त तू कैल हो? मतलब करलियो। आइए यही बात में रहब लागल सबरा घर ल चल। हां ल के त जेबे करबै, चला हो चला चल कनी। तोरा हम कई बाजे कहियो कि ओइ कता कथी है, ओइ कता कथी है, ए कता काठ है। आइ बाबू रोडो में चलने तो हमरा मुश्किल है। तोहर चाल छिछा से त कथी कहियो, तोरा से त हमरा 2 फीट अथी में जाय पड़तै। तू ओइ से चल न जा, हम अही कता रहबी। चल बौआ रो। आइ आब कथी भेलै? आब गाम पर घुसि गेलै त चला ना है ना घरे। हम तोहर काकी के कथी कहै जल्दी से बुझल हौ? नहीं हमरा भाड़ा बर्तन आ कुकर लेबऽ पड़तै सीटी दै बला। हां त चला लेखा छोड़ देबे तब सीटी लिए चला। सुन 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 ना, हम बाजार जाके सब सामान ल लेबै, अब तोहर काम भऽ गेल, हम आनि देलियौ, तू सब जो आ ओनी से आबै छी त हम अयबौ। हौ हौ बुढ़बा हौ, कुदकी जे आल त तोरा साथे साथे हमहूँ गेल छले, बुझला कि नहीं? तहूँ चला जो आ कहीं तोरा घर पर महाभारत हेतौ। कथ महाभारत? नहीं नहीं नहीं, महा बाहर भीतर हेतौ, बुझली कि नहीं? जो सब पूजा पाठ करिए अभी हम रहबो। ये ठीके बात काका कही, बुझली? जब बूढ़ में जब बियाह करके तो ओकरा डर नहीं लगी है, यहाँ का जुआन में बियाह करके तो अहाँ के डर लगी हब। आय चलू ना बो के यहाँ के देख लेब हम, चलू ना। कन्या कते हिम्मत करी अपने डाली कन्या जाता। चलू अच्छा होती काका, ये चलू ना। बाप रे बाप कते डर लगी है। बाऊ हो हमरा लगत एते बात टोल में भैया रहल छले, आई फेरी अनल के साला टोल में तो हर बेर उठते। देखी तो एते बेर भ गेलै, भोरे निकलल है, के होते एते बेर तक ले खुंदा भूख ले अभी तक नहीं ले कोढ़ी बा, हमरा त सुहाय नहीं हब। काकी काकी आय काकी बुझाय घरे है कि नहीं, बजबो नहीं करी के। हां घरिया छी। हां कनिया कहली काका नहीं आयल? कहाँ आयल है, केन गेले, कत गेल है मोरे जरै ल। देखियो ना काकी ओहो नहीं एले, अभी तक लिखेन हुआ नहीं है। कहली कि मामा जे गेल छल ताकला गाम दिसन त मामा के नहीं भेटल ग। धू हमर भाइयो गेले से कहाँ एले य जे पूछबो करती। काकी हमरा कुछो नहीं फुराए कर ताल माल देख क। है कनिया ओते नहीं सोच, कतौ गेल है एबे करते ने, नहीं एते भरि दिन त साँझ के एबे करते। हम कथी कहै छियै, एकरा के बारे में सोचनाइ छोड़ आ बैंक में जाके बुझ पैसा कते है नहीं है केना है कहि के। हां काकी हां सही बात कहली। हम जाइ छी बैंक में देखेला नहीं पैसा ई उठैने है कि केकरो दिए नहीं कि कत रखने से था चल जेते। हां कि बैंके में है सो था चल जेता ने से त भ जेते। तो लू काकी हम जाइ छी एखन बैंक में। हां जा आब नहीं त बतियाब, लेकिन मामा एते ना त पूछबे कत छेले या नहीं छेले से होते होते हम जाइ छी। आब आब ओकरे संग अबै है कि नहीं अबै है तब ना हम पूछबै। पढ़ी बा ई भुल्ला ई मर्दबा जे निकले है दुनूटा तो कत रहे छिछेनी वाला नहीं रहे मोरो कत कुदकी के फिक्र नहीं त हमरा कथी के फिक्र होता। चाव चाव से तो हमरा पेटो नहीं भरला आ क्या नहीं गेली कभी भाड़ा बर्तन ल कहते जाइ छी चौके पर चाउमीन उमीन खा लेबे पेट भर जाते। केना कत हीरोइनी आउ न हीरो ल मुंह देखले छी अहाँ अपन, अहाँ के मुंह देख के नहीं बच्चो सब डरा जाए। ए त अहूँ बुझै छी खराब आ निमन मुंह, आ जब अहाँ एते बुझबे करै छी त कैला चलेली ओहि पकलावा दाढ़ी वाला पर। आ हम कह दै छी बेसी जेहे सेहे नहीं बाजू, पकलावा दाढ़ी वाला नहीं हमरा लागी हीरो है बुझली कि नहीं। ए जब अहाँ ओहि बुढ़वा पर एते खुश छियै त जुअनका पर कते खुश रहबै। एक बार नजर खोल के एनियो अहाँ देखियौ न। भागा से हमरा लस कथिया हमरा बिगड़ल मौगी समझै छियै, एहन ओहन मौगी नहीं छी बुझली कि नहीं, से अहाँ हमरा पटा लेबै दुइये चप्पल में भी हम सीध क देब। ए तो बात नहीं है बुझली हमर, ओना हम अहाँ के बड़ खुश रखती। खुश रखबै? हां। ए रदी रदी अभी ते हम कछ दाग दब सीधे अहाँ के जत जाके जा हम जाइ छी अपन कत से चल अभी क्या दिमाग नाम के चीजे नहीं। आ तो बैठा दे तू हमरो लगे हो। लेकिन जे कह राकेश तोर दीदी तो आज जीजा से बड़ प्यार करे छ। ए सार हमर दीदी सीधी नहीं हूं तोरे दीदी तो सार है और हमर भौजी होते दीदी हमर केला रहत। सार दीदी सीधी चक्कर छोड़ ओकरा केना के भगेबी से तो। ओ भैया कथि भेलो रे कथि ऊ ने जो पटवाली तोरा बोते ओहो नहीं पटल। प्रयास हम अपना जानते बहुते कर लिया देखला अगर नहीं तो चप्पल जूता देखबी छली से। ए भेगना हम बुझ गेली सार फोकटिया दिमाग लगने कोने एहन दिमाग लगब कि अपने मन चल जाए बुझला कि नहीं। आ ई फोकटिया ड्रामा श्रामा नहीं कर। हम बुझ गेली सर दीदी के जिस कहबे तो लाज लगे हो। ए सार हमर दीदी सीधी नहीं कुछ सार तोहर दीदी को। अच्छा ठीक है हां एगो बात कहियो। हां किडनैप कर ली छी। तू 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 दिमाग नहीं लगाया का मोगी ने तोरा बुदे पटलो तो तोर दिमागो फोकटिया लगे भी तो दिमाग रे तू पटा लेती ने। जोरे जो चल अपना जो ना रे जो ना कह जाओ हम अत्ते मेहनत कर लिया चप्पल खैती फ्रीए में। देखिए आई चप्पल खेलिए बहुत सके काल कहूँ भाव देतो तू अपन मेहनत जारी राख बुझली है। नहीं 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 हम कान पकड़े छी हम मोहन मेहनत नहीं करे। तू राख कथि कहै छु से बात तू अपन मेहनत जारी राख। हां आ एनर हम सब दोसर दिमाग लगबै छी आ किनको तू अपना में सक्सेस होबे तब तोरा पर जे खर्चा करऽ पड़तै से करबो। चल मां बाप विश्वास हो न तोरा? हां ओके मामा तो जो न रो आइनी आब तोरे एक बात ई तोलो के कथि भ गेलै से नहीं जान लगबो न कर ताला मार दे छिया तब जा छी बैंक में तब देखेबे एकरा कनी कोटा पैसा गलती हो सर उठल तब। सार तेना अपना घर दुआर ने हुलहुल करैत रही ये भेर हमर कुट्टी अहाँ लेखा त घर नहीं हबा। ये अहाँ घर से हमरा मतलब नहीं हबा, अहाँ से हमरा काम हबा। जेहने हबा तेने बड़ बढ़िया हबा। अच्छा देखियो अहाँ के मन कते बढ़िया है बातें छोड़ दे। अच्छा चलू घरे घरे। सनेश कते दिन के बाद कुरियर आलिया तो वो ओही में से अयलक। साफ साफ कहू ने के हबा ई? साफ साफ सुना चाहे छियै त अहाँ के सौतीन। सौतीन कथि माने छी अहाँ या? देख हटलेटबी ओते तू हाइपर नहीं हो बुझले नहीं। एकरा जोरे हमरा पहिने से प्रेम छले तो द्वारे बियाह क के लाइव लेली घर। बियाह आई आई बीमार कथि भगले ले घर पकड़ ओ बाबू आई आई ये कथि कथि भेलै? ये दांती बुझाइ लागि गेलै। आई केना छूट जाय न कत पड़ियौ न ना हटलेरा वाली ठीक छै नै? ठीक छै नै मर्दवा तो हमरा रहते बियाह कर लिया। चुप न सब दिन तो हम घर में नहीं रह देबो। रह ये अरे हमरा तऽ आँखि लागि गेल छै। छोरा बुझाइए घरे पुगि गेल हेतै, ड्रामा चालू भऽ गेल हेतै, आधा पर चलि गेल हेतै। इहे मौका छै, जाइ छी सारके ई सब एना रहतै बिजी, हम घरमे घुसि जेबै। गई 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 वो दादी छोड़ो ना गई। दम धरना सब कहानी कहै छी। शांत करू ना दीदी ये। चुप चुप हट सकी तू हमरा दे मने भी गई दीदी हो तो सब चीज तू नहीं तू नहीं बात करी बा। दीदी मन के शांत करू ना। कनिया मार कुन के चीची आए है भुला गेले से मारे पीटे न है कनिया के बड को नहीं है। ड्रामा तब शुरू है, मजा आयत। मौगिए गेले भरे जाय दहो हमरा ताबे अपना जाइ छियै दूरे से सुनबै बात तऽ बुझले छै हेतै कथी सेहो बात हमरा नीक जकाँ मालूम छै। ताहि दुआरे आब गाँवके लोक देखो तमाशा बड़ लोग कहै छै जे पिंगले खराब थे, आब पता चलतै ने। ये उठैयो ना न त मंगनी बेकार में अपना सबके फंसा देल चल जाय पड़त। दादी चलियो गई my गई ओ वाओ चल ना कथी के कमी देख लिया वैसे तू ओकरा से बियाह कर ले लिया। दीदी तोरा में कमी नहीं देखलू। दीदी चल तू का बचे नहीं कर हमरा। चुप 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 अपने गान के चल गोली मार जो निकाल हमरा घर से, हम घर में नहीं रह देबो। दीदी वो निकालू ना। अरे कोड़ी में पूरा मारे में हम ना चलो सच नहीं कहना करबे। गई my कथी भेल कहले कनिया चिचियाई है। दादी लाग जाई दीदी हे my गए ये पानी दिउ न ये पानी नहीं माय के मुई दीदी पूछा क्या क्या छ तू हां कनिया दीदी ये हाय हटा कनिया ओ बाओ ये my के ये ए कनिया है मन स्थिर कर है उठाता उठाता मन स्थिर कर। कथी भेल कहले कोन छ ये का के ई मर्दावा बियाह का का सौदी ना ललका आये बियाह क लेलियै हां कर ये दिमाग ने के ओकरा मार छियै भाग छलियै चुप तो बुद्धि नहीं है आय ओकर बियाह भ गेलै से नहीं था छलैया जे चलि एला तोहर लटक क हमरे से मिंगला टिंगला के छान छिप लागि गेल आय ओकरे संग रहै छै ना तै खातिर बुद्धि नहीं है। सुनू ना कथी का हम नहीं छोड़बे एकरा, एकरा नहीं छोड़बे हम। जाइ छी हम पुलिस ला कहला ने एकरा घर में न रह देबे। कनिया हम कहै छी सुन मन स्थिर कर ना तब जे पुलिस ला कहला जे भाखनी नहीं हम अखनो त अखनो जाबे त भला आदमी के काम है त जाबो एकरा ई। एते शान बुझी छी तू आय से अपने हमरा घर से भगा देबी। हम नहीं जेबी, हम नहीं जेबी सोची तू नहीं जेबी नहीं जेबी। आ जो दुनिया में कथिया नहीं छले मतलब हमरे साथ तोरा देखाय में आला हां। ओए बाटवा तू एकरा ला जमीन काटी काटी हम जाऊ पुलिस ला लुका के हम जाइ छी पुलिस ला। नीक करे हबा नीक करे हबा जाओ केहन भ गेली सब रे डर रे है। आइए ई कर के मुंगी के छलियै उ बुढ़वा ने छल ओकरे घर वाली छलिया, लेकिन ये सब गेले पुलिस के कह साल हमर करे जाने काम करे। वहां से कला डर लगियो भाई हम नहीं छी से दो भाई ये त मार खेले त बचेबे न केले आ पुलिस के अति त तुम्हारो बचेबे। बाप रे बाप कते डर पक्का जमनी डर छलै एते ने त कला बियाह कर ली त नै पिंगला का का छली ते द्वारे होते हमरा फुराई छल। ये अहाँ के डर कराबे के लागे ने पुलिस के गेले झूठे के कहे बुझलिए त साचो नहीं त कथि त ठीक है त चल अपना संग घर में त लो लो न त बाप रे लीला ले गेलै बुझलियै उ देखी को भर गेलै की अभी की है कथी के ओकरा अंगना में ओते हल्ला होई है क्या न गेली बड़ हल्ला होई लेकिन की मने या कतऽ गेल छली? गेल छले बाजार पर भूख छले लागल त कथी करू हम गेल छले चाउमीन मंचूरियन सब खा लेलियै। उमरे खा लेलियै? अच्छा नीक केलियै नीक केलियै। आ ओते देर से कतऽ छलियै? बाजारे पर छलियै कतऽ रहबै। हां त बाजारे पर गेल छले त भाड़ा बर्तन कहाँ है? तेरी के बर्तन के छोड़ू ना देखै छियै ने गोला घर में बर्तन हड़बड़ा रहल छै। हां से त सुनलियै। आ ये कथी भेल ओकरा घरे? आ कथी भेल उ बात छोड़ू कथी भेलै कहू ना हमरा कहब त कथी भ जायत। देखो दोसर के घर में जे कतो झगड़ा है या कुछो है तो ओमे चासो ले वाला बात नहीं रहे छै, बुझलिए कि? हां त दुनु प्राणी के बात रहते त थोड़ी ना हम ककरो कहबी जाए। भुल्ला छै ने। हां से फेर से एगो दोसर कनिया क लेलकै। कनिया क लेलकिया? हां आ ये फेरो बियाह क लेलकिया? हां त ई त निमने वाला बात खुशी के खबर कह देलिए हमरा। देख बात ओते कहूं खुशी हेतै। आ ये खुशी के बात त खुशी नहीं होतै। आ वो ना अहाँ कैला ओना मुंह लटकैले छी। मुंह लटकै के बाते है, भोला छोरा गेले ओइ कनिया काने ले त जोरे जोरे हमहू गेल छलिए तै दुआरे त दिक्कत है, कोई बुझ लेते त हमरा फेर की करते बुझले। ए त ओही में छलिए भरि दिन बीज तब भाड़ा बर्तन नहीं लेले, ओइ लागे हम कहै छी कैला नहीं लेलकिया। से की तोरा बर्तन चाही ने, हम बर्तन कखनो आनि देबो, लेकिन अकैन घर में दबकले से फायदा है, बाहर जेबै त बड़का बात होतै। तू तू आ आ आ आए कनिया एते हफसियात भेल छ गेले औरत बक कत जेबह? नहीं काकी हमरा कुन अहाँ नहीं रोकू, हम अकेले जेबै, लेकिन ओइ सब दिन के हम 1 मिनट नहीं देखै चाहै छी, हम जाइ छी। हाय ई त हमर बाते नहीं सुने है, हमरे ना सब मुगी थोड़ी भ जाए है जे बर्दाश्त कर के रह जाए है, बन गेल जा। हम बुझै छी हमरो कोढ़ीबा जे गायब छलै तैमे एकरो हाथ है, इहे करबे न हेतै बियाह शादी, हम बुझै छी। ओ कुछ सोचा ना ओकरा बारे में। देख प्लान बनबे करते आब स्थिर से करऽ पड़लै, बुझलह कि नहीं? आब तो तोहर दीदी त भेले रहल था। लेकिन हम कोढ़ीबा के हम नहीं छोड़बे चलाय छै, हमरा अथी करल के ते आइ से बुला के कम है ना। ओ कन्या कथी भेला? कथी कहै? हम सुन ना कथी भेला? कथी भेला? हमर त दुनिया उजड़ गेलै भैया। दुनिया उजड़ गेलै? बुला के एक्सीडेंट भ गेल के? एक्सीडेंट तो भले त सियो निमना रहते भैया, तो टांग देते टूटल त घर में रहते बैठल। कथी घर में नहीं बैठे छ भुला से? ये सार खाली तू मजाक के मजाक करे। अच्छा कन्या भेल कथी से पहले कहता? इनकर भाई ने हां ऐसे बियाह क के चली लियो। बियाह? सही में कन्या? हां सही बात कहै छी भैया, हम जाइ छी पुलिस ल, हम नहीं रहते पढ़ीबा के घर में नहीं रहते ओइ सब दिन के, हम जाइ छी यहां सब बतियाब हम जाइ। ए कन्या सुना ना पहले बात बुझा ना, पुलिस में जाय लगला, हम सब छे टोल पड़ोस में त नहीं होते वैसे समाधान। अच्छा तब ई सार दुनु गायब छले हो? हम तो कहने नहीं चलिया, उ सब दूसरे फिराक में है, वह फिराक में छले, बियाह करबा के फिराक में छले। भैया कैला मरो कहै छथिन, हमरा जाय देथिन ना पुलिस ला। कन्या नहीं उठता, चलो हम सब समझाबे, हम सब छिए ना, चलू ना चलो चलो ना चलो चलो चलो। लेकिन हम परिवार के त छोड़बै नहीं हम। सुनू ना अहाँ नहीं छलिए बाजार पर गेल छलिए ने, तो हम जाइ छलिए मोमो खाय लागी। अच्छा तो उन्हें मुन्ना, हां मुन्ना समाज जिसको भी छले केना मुन्ना बात सब कहै छला। हां के जिसका चल। हां अरे सर केहन जमाना एले, लोग मैयो बन के जिसका लगलै। हां हमरा गंदा गंदा बात कहै छले, ओकरा कुछो करू अहाँ। देखो खुद की अभी माहौल खराब छै, बुझलिए? माहौल शांत हेबा दियो तब ओइ सार मुन्ना के आ चुन्ना के सार हम तन के। हां निमन से समझा देबे। कथि कहै छले? बोले पटबै। ए कुर्रा बेशर्मा निर्लज्जा कनियो दिमाग में अपना जेहन छै उर्रा ढर्रा तहने दोसरो के बना देले। कथि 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 भेलो बे, कथि भेलो रे पतितवा? सब खेलबेल कर के आ तब पूछे छै कथि भेलै? आ ये कथि कल के सोना बज छोकरा पर आय? ये तू नै बजबे ना तू चुपचाप रह। हां चुप अहाँ करैल के बियाह भुला के त भुला के मन छल तब ना बियाह कइल के उहो। ये त दाई के था। हां था है के कह दुना था है त कथि भ गेल? अरे कोनिबा कनियो विचार नहीं होय, अपना लोग गुह गीजै है तो दोसर को लोग नीक बुद्धि दै है, लेकिन अपनो गुह गीजा छै आ दोसरो के अथी कर देले भसा एलै या बड़ नीक लगे। चुप गए छोरा के पहले से चले दुओ के प्यार मोहब्बत त केलकै त हम कथि, हम त खाली देखै छलियै जे हां केलकै बियाह भ गेलै ना। हां हां करीबा तोहर लोकनिया उ गेल छलो ओकर लोकनिया तू गेले। हां गेल रहिए और कोई बात समाज में एक दूसरे के काम ककरा नहीं पड़े। हां हां नीक काम तू काम देले या ठीक है, गेल है हटलेटवा वाली पुलिस ला हमहु जेबो आ तब तोरोर के नतीजा। ए जाके कथि क लेबे पुलिस खाली अहीं के देखत हमरा नहीं देखती से। हां हां पुलिसवा तोर साई होतो के तोरा साई तू करी क्या कही क्या? देख देख सब तारी बारी तू फालतू बाजे रहल जा। कथि फालतू बाजे छी? सहीए बाजे छी। फालतू बच करी बा मोरो जान नहीं भेला जे दोसर के घर ओना बर्बाद कर छी, हमर जीवन त बर्बाद कर देले हटलेटवा वाली के कर देले मुंह मुख खा गई का उ कले मर जाय छै। हां तू तो बाजबे नहीं करने थपड़िया देबो खनी थपड़िया दै छै कथी हां छी ने रे करही बा बहु काचरा में गेल नुकाय छ मुगिया बा कहीं का नहीं त रे करही बा बहु काचरा में गेल नुकावे छ मुगिया बा केला नुकाय छै कतरिया ना। हां हां त कथी त तोरा तोरा कथी कहै छियो बन जगह के कागज पत्र ला जते कागज पत्र सब ला कर बुझबै कहे कर बुझै के जा। हां आ दलेन त कखनो दर्द बन अभी तोरा टटके चाही। हां त कथी अभी कथी कर छी तू देबो हम निकाल के राख दे बुझो। हां निकाल के राख दे हमरा काल चाही कहे हम कर बुझेबै जमने तोरा कागज दो पी लेबा तू आइया गए सरकारी बो बुझाई छै जे एकदम बड़का वीआईपी के कनिया भ गेलै। कथी कहै छै हम सुनबै कैला ओकरा कहलिए जे देबी पेपर कहबे के लिए देबै तोरी ने। हां त नहीं कह के चाही नहीं देबू ने अखनी ओवरटेक नहीं करना रे समय अभी कनी खराब छै कह देलिए ने। अच्छा नहीं देबै भेलै ना। हां एही बात पर रहबा फेरो द नहीं देबै ना नहीं देबै ने आबै छै ने त ओहने उचिचिएते बुझता कहलिया ये दिया गे ओइन कति बढ़िया लगी हब हमरा ओइन तो एको रति निक नि लोग नि छौ कौआ काठी जका केले छलिए आइया ये ने निकले के मन करी हवा आय आय ने सुनै छियै बाहर निकलू ना त कनी आबा त दलती नवा है महारानी महारानी आ है के है ई सब ए बड़ियत घर बुझाय बुझाय दूटा जिंदा धिया पुता भेल होते देखि त बोजी के ना लाज शरम लगी एको राती हमरा नहीं भेल हब दूगो तीन गो धिया पुता हमरा एकोटा नहीं भेल हब। ए तोरा बियाह भेल छल कि नहीं भेल छल? हां बियाह भेल छल एकरा से प्रेम भ गेल नि त चलि एलियै। ए त प्रेम भ गेल त चलि लगे ना। हां कनिया तू टेंशन नहीं कर नहीं जाय पड़ता पुलिस में काल खिना तेसर संगे प्रेम भ जेतै तेसर संगे चलि जेतै। एकरा नहीं छै हम छोड़े वाली जगे जो सब तीन के लाज नहीं हो गए केना भैंसुर के आगा में ठस ठस बजै छियै हमरे साथ पसंद एला आय पसंद छली तब नहीं एली गे। लाज नहीं बीच केना तू दोसरो बियाह के नाम एली एकर जिंदगी बर्बाद करला। हम तोरा कहलियो के दीपक एहन आदमी सब के नहीं आंख में लाज नहीं सा। ए भागलो बार पैठ जा चुपचाप निकलबे की की करबे? नहीं निकलबी। हां कथि करबी? हां सब हैं बाप के घर बाप के घर नहीं हमरा घर वाला का घर हो। ए बुला का बुला का बुला ए बुला ए कदा कदा टॉयलेट में है कत जेते? ए सार निकल ले टॉयलेट में से कि ना कि अभी टॉयलेट में घुस के मारबो हम आबै छियै डलिया। आ यहां सब के ना बजै छियै आय से कहू ता ओकरा सुधारला याई बियाह कर के ना बुझाम सुन केना चोरी कॉल के डर ए नहीं मामा केला बना करे छा कथी है? हाय हां आइए ये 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 नहीं मार ना मार मार तो रहा ऐसा बना मारती ना मारती केकरा दही भी कि नहीं दही भी की कराबी की करबही कनिया के दुख तू देबिहे भला आदमी के काम हो तो एकरा दऽ अबही। हौ कारी उजर हमरा नहीं पसंद आ कारी उजर जखुन ता जे दहेज 5 लोग रुपया लेने छली कारी उजर ना केना मार छियै तब से नहीं किछो कछि त कछि हमरा घर वाला के क्यों आ भीरो नहीं सकी कहै छियै। ए रुक केकरे खत्म कर दै छौ। देखो बढ़िया बात नहीं हो एकरा बढ़िया बात नहीं हो बढ़िया बात नहीं है तू नहीं छोड़बै एकरा नहीं छोड़बै नहीं छोड़ कनिया एना नहीं होत चलतीन पुलिस ला चलतीन तोरा जय बावला जाएगा स्टैंड में ओकरा से तू तो कहि नहीं सकै छी। आकरा मार छियै हां कह दे हाथ गोर से बैठ गेल बुझलियै तू माय के चल कत घर ठहरी के घर बजबै हाथ देखो ई साफे से सारा सरिया न्याय घर साफ तू अन्याय के लिए तो कोनो भारी बात नहीं आ उ एक यार मार देल के त अन्याय भ गेलै साफ तू त काम घिना देली तू सब मिलकर हम सुन कोनो अन्याय नहीं छै करनी। हां अन्याय कथी हम सब कर देलिया ए गांव में पहले बेर हम ही केलिया आय आ तोहर जीजा जकल को त कहां कुछो करवा आ तू कत चलवा ए के मतलब हम सब कमजोर छियै त मिल के हैप्पी छवा आय हे पहिने छौ तोहर घर वाली के बर्दाश्त नहीं हो तै दुआरे कहै छियौ तू ही सब एकर मन सोच रहे ने बुझलो कि नहीं आ सार बेटी हम तोरो कहै छियौ ई दीपका ने तोहर घर वाला बनतौ कहियो हम ही रहबू हम ही समझले नै। तू एकटा बात सुन हमरा तोहर सन के नीच गिरल साय नहीं चाही बुझले जो बात भैया चल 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 करिया पुलिस में तोरा पुलिस से इलाज कर तू जा ना करो को तो से कले जा पुलिस के करा बजा कन छै हम देखै छी बुझलियै तभी से नहीं किछो कह तू एकरा सुन के उहे पिंगला काका जे कइल क्यों नहीं बचले टोला में के तू सब बात नहीं बचले आ हम जे लेले त साथे ना बुझाय हम कोन जुलुम कर दिलियै या जकरा लऽ के आबऽ के चलू अपना सब।